सैया भेलै गुमारी के हो फुलबा। आइए छोटकी, खाली हमरे पैर रंगबै अहाँ? लालू, अहाँ के रंग दै छी। ए, कोई बात नहीं दीदी, पहले हम अहाँ के रंग दै छी। अनु, सुनू ने। हाँ। हमर सुनू ने कनी। हाँ, आबै छी। आउ ने। एक मिनट, अहाँके भाईजी एलखिन। हँ हाँ। हमर सुन, आउ। की बात की छै? की बात कहै छी, सब दिन तऽ दालि भात आ सब्जी तऽ खाइते छलियै। हमरा मुर्गा आबि गेल होटल से। माय गे, हमरा ला? हूँ, अहाँके खाइमे तऽ बड नीक लागैया ने। माय गे, सही बात कहै छी, हमरा मुर्गा तुर्गा खाय ला, मीट तीट खाय ला हमरा सपना भऽ गेल छला। दाइ गे दाइ, भाईजी कथी ले के आयल छलैया आ दीदी के देलके चोरा के, दीदी उन्नी ले के चलि गेली। सब दिन आलू सोयाबीन खा कऽ ने हमर मोनो कचि गेल छल। कते दिन के बाद आइ मुर्गा मिलल। हाँ, तऽ भरि पेट खेबै भात। अहाँके तऽ हम सब दिन देब आनि के। भजियामे अनबै तब तऽ सब खा लेतै। आँय, अकेलामे आनि के देब तऽ अकेला नहि खेबै? आँय? बात तऽ सही छै। और कोई ऑनलाइन चाहे खाय ला, सब खेते ना। ए, बढ़िया। को चाहे छै। हमरा अहिना होटल से मुर्गा चावल आनि देल करब किया? आनि देब ने अहाँके, खाउ ने। दाइ गे दाइ, सझिया में तऽ हाट पर से एगो तरकारी खरीद के भाईजी नहीं दै है। आँय, आ चोरा के दीदी के मुर्गा चावल खिया रहल। खिलाएंगे नहीं, हमको पत्नी है, है? खिलाएंगे तब ने हमसे खुश रहेगा। राजा यौ, राजा यौ, कते चिकन छै यौ! होटल के मुर्गा में और बड़ा स्वाद छै। गर्मी के महीना, छूटै छै पसीना, आ कनिया के कहबै पंखा अनै लए, कहतै कमीना। बाप रे बाप, कते गर्मी पड़ि रहल छै से नहि जाय। भरि दिन तऽ एक तऽ रौदा रहै छै। आँय, साँझो के कम से कम लाइन दैतै सरकार, सेहो नहि। लाइन भरो राति कटल रहै छै। आ ई गर्मी मे हम बाहर मे सुतल रहै छी। आँय, बाहरो मे उसनै है जेना लागै है। हाँ, वैसी यहाँ बैस कऽ बेना हौकैत रहू। आँय, आ घर में की की है जे कुछ अहाँके पता नहीं है ना? गे, हाथ वाला बेना लऽ के अइते ने, गर्मी कते लागि रहल छै से नहि देखै छी? मन तऽ करे गर्दन दबा के मारि दितौं अहाँके। हाँ। गे गे, जब सैये के मारि देबही तऽ केकरा पर राज करबिही तू? आँय, हमरा तऽ शौख लगले रहि गेल कि हमर बहू पाँजर में बैसल रहिते, हाथ बेना लऽ के एकदम डोलबैत रहिते आ हम सुतल रहितौं चैन के नींद। ओ सपना नहि देखू, शौख लगले रह जाए। जहाँ सपना में सुतल रहबै, हम बेना हौकैत रहै छी। अब पंखा डोलाई देना गे सजनिया, पंखा डोलाई देना। अरे पंखा डोलाई देना गे सजनिया, पंखा डोलाई देना। किए लई गर्मी के महीना सजनिया, पंखा डोलाई देना। रहू घर में यहाँ दोसरे ड्रामा का ई सोहर गाबि रहल। की ड्रामा, की ड्रामा भऽ रहल छौ घर में? हाँ, की भेलै गे? की भेलै या? जिंदगी भर अहाँ कमाओ आ घर में दियौ भाई भौजाई के पैसा कौड़ी, हाट पर से सब्जी लाइयो, दुकान से राशन पानी लाइयो। आय, आ हियां अहाँ के भैया मुर्गा चावल होटल से ला के आ यहाँ के भौजाई के खिबै। ए तोरी में बुझक, हम भैया से मंगलिए 500 रुपया, कहलिए तरकारी ला दहक, आ से कहलकै हमरा एको गो रुपया नहीं है। आ तो मुर्गा चावल आनि के खिया रहले बहू के। हाँ, मुर्गा चावल खाइ छलै चोरा के। आर चीज में कते छोटकी ई कह दिया ना, छोटकी एना करू ना, छोटकी ओना करू ना, आ मुर्गा चावल खाइ छलै चोरा के, चलि गेलै खाइ। कहा कहलकै लिये दियादनी एगो बुटियो हम खा लिये। आय, से शौख लागले रहि गेल हमरा। यानी कि तोरा एको बेर नहीं पूछलको? नहीं, एक बेर नहीं पूछलकै ये हमरा। हट, हट! क्या सोच लिया है इन लोगों ने, क्या सोच लिया है? हम कमा कमा के राशन पानी जोड़े हैं, अब भाईजी कमाएगा तो अपना बहू के मुर्गा चावल खिलाएगा। देख, बाबू कहाँ है? बाप रे बा, लगैया प्राण निकलि जायत। बाराती की गेलहुँ आ ओहिमे तते खियेलक, तते खियेलक जे हमरो जे छै से होश नहि रहल। खेने गेलियै, देने गेलै, खेने गेलियै। आ तकर परिणाम अछि कि जखनसँ बारातीसँ अयलहुँ हँ, हँ, लोटा लै छियै, दौड़ कऽ पोखरि दिस जाइ छी, लोटा लै छी, दौड़ कऽ पोखरि दिस जाइ छी। हगैत हगैत हालत खराब भऽ गेल अछि, हालत खराब भऽ गेल अछि। अरे बाप रे बा, लगैया हाथ पाछा दऽ कऽ निकलि जायत, हाथ निकलि जायत। आब नहि जायब ककरो बराती। कतबो कहै छै हौ हमरा नहि लऽ जा, बूढ़ शरीर भेल, आब हमरा नहि पचैए, आ तैयो लोकसभ जबरदस्ती, बूढ़ पुरान छक, नहि जबहक तऽ केना हेतै, सभटा छौरे मोरे जेतै। नहि मानैए आ जाइ छी। तकर परिणाम जे छै, ओहूठाम खाय लए नहि चाहै छी, लेकिन ओम्हरसँ अबैए, बाबा रसगुल्ला लियौ, बाबा आमके समय छै, मालदह आम लियौ। कोइ ओम्हरसँ अबै छै, किछु दऽ देलक। नहि रहल जाइए। सब दिनसँ खायल पिलहा शरीर, एँ, तऽ खा लै छी आ तकर पर भगवती रक्षा करे, भगवती रक्षा करे। आब कने मोन हल्लुक लगैया, आब कने मोन हल्लुक लगैया। हाय, बाबू आबि रहल छै, तू जो, तू जो घर, घर जो, आइ फरिया लै छै बाबू से। आबै दा, आबै दा। बाबू! हट हट हट, देहमे नहि अछि हमरा काबू, कने हमरा लेटा दे, लेटा दे। आइ तोरा देहमे काबू रह नहि रह, ओहिसँ हमरा कोनो मतलब नहि। बंटवारा कऽ दे, बंटवारा कऽ दे। बंटवारा? बुढ़बा बुढ़ौरा के 24 घंटा घेने रहै छै। अरे तुम जाओ ना अंदर रे, अभी फायरिंग हो रहा है, जाओ ना, जाओ तुम जाओ, हम बात करते हैं ना। हाय तोरा कहै छिया, हमरा बैठ जा, हमरा बैठ जा। कथी बैठ दियो, कथी बैठ दियो? सब राति का कथी बैठ दिया? घर घेरारी, तीमन तरकारी, खेती बाड़ी, सबटा एकहकटा चीज बांटि दे हमरा। रे रे, किछु आँखि ताँखि देखलियै रातिमे? राय आँय, की कहै छै रातिमे कथी बैठ आँखि दिया, ताकि बैठ दिया? देखलकै ये? बोले जे छथिन दू रंग, आइ, दू रंग। दूर रहल, दूर रहल, ठेला एगो नहि। बेटा के जन्मेलखिन, एगो के नहि जन्मेलखिन। सही बात कहै है, हीरो तो- सही बात कहे। हम कमा कमा के साला के घर में दे, राशन पानी जोड़ चीज के दे। हाय, आ एगो बेटा तुमको कन्या के आन के मुर्गा चावल खियाएगा? हाय, हम तो आज तक बेचारी के एगो टिकलियो नहीं दिए हैं खरीद के। हाय, आ बड़का भाजी मुर्गा चावल खिया रहा है अपना बहू के। गै बुढ़िया गै, टिंगा बोले फुलबरिया चलि गेला। आँय, आ एहिठाम हमरा गंजन भऽ रहल अछि। आ गै, कहने छलियौ तोरा गै, आ गै एकेटा बेटा जन्मा तऽ कहलक कि नहि, दूटा जन्मायब, दूटा। आइ दुनूटा जे छै से कटवा कटौज कऽ रहल छौ। गै गै, हम मिस कॉल मारलियौ आ तू रिसीव कऽ लेले, आ रिसीव कऽ लेले तकर परिणाम देखी। ए, तू चुप रह गे मौगी। ये बुढ़बा कुछ नहीं करे वाला छौ, बुढ़बा कुछ नहीं करे वाला छौ। गरासा निकाल, फट्ठा निकाल, आ ले सैया की दे सैया आई रहिए जेतै। चल, आइ, चल, आइ, रे भाइ, आब की करियै, आब की करियै? आइ खून खुनावल भऽ जेतै हमरा तऽ। ओहिना जे छै से 7 गो 8 गो पैखाना भऽ गेला। हम जे आब एको लाठी जे कोइ ढारि देलक तऽ हम तऽ ओहिठाम राम नाम सत्य भऽ जायत। एहिसँ बढ़िआँ सुतिए रहै छै, सुतिए रहै छै। बुढ़वा सुति रह। कहाँ गया? हट हट, कतऽ छौ? हट, निकाल, निकाल। निकाल लगे या साढ़ सात सुतल छै, आइ तऽ तोरे रगड़े लालियो बढ़िया से। निकाल ना। हट, निकाल। आइ निकाल। निकाल, हट। की भेलै? रे छोड़ा, छोड़ दे, तोरा नहि उड़ाइ देबौ रे। की बुझै छी? एगो म्या का हमर से के मार देला। रे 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 रे, धोची के हमर से के गुरका दे तोर से के, ये गुरका दे तोर से। मुर्गा चावल खाबे गा, मुर्गा चावल खाबे गा। गई खेब ना या पैसा के कमाई, पैसा के कमाई, पैसा के कमाई खाबे। हमर कथि बेसी बनल गाड़ मुठ कथि? हाय हाय, तोरा बहू के एते सुंदर मुकान हाय जे तू बहू के मुर्गा चावल खियेबह? ए, हमर बहुत सुंदर छै, तू जोड़ै छै रे। या तोहर बहुत सुंदर छौ, हमर बहुत सुंदर नहीं है? हाय, की बुझै छी रे? और बहु छै बुढ़िया रे बनल रे, हमरा बहु जते पड़ता है तू रे। हाय, हमर बहुत जुआन की है रे? रे हेमा मालिन है एक नंबर। हमरा बहु छै रे हीरोइन छै रे, हीरोइन से कम छै रे। के यलुआ हीरोइन? क्या हुआ रे? सीधे कर फायर बाबू रे भाई। मार की देगा। बुझै छी? हम अपन कमाई के मुर्गा चावल खेबै छी। हाय, तो तू अपन कमाई के मुर्गा चावल खेबै छी तो हम अपनो तो कमाई के तक बहू के शौक सिंगार कऽ सकै छियै। मेरा सैया जी कमाता है, वही घर चलाता है। है तुम्हारा सैया जी कमाता है तो तुम घर चलाती हो, अब मेरा सैया जी नहीं कमाता, हमारा सैया जी घर नहीं चलाता है। अच्छा चुप रहो दादा, बोलना नहीं तो मार डालेंगे। सात भाई का अकेली बहन है मैं। अरे तुम सात भाई के अकेले बहन हो तो हम भी सात भाई का अकेले बहन है। हमारा भी भाई नहीं छोड़ेगा, सीधे कुट कुट के, कुट कुट के यहीं पर रख देगा। गे गे, हमर बाबू के दूधो के दमकल, दूधो के दमकल। आ लोग सब कहे मालिक खेत पटा दिए, खेत पटा दिए। हमर बाबू मेल कहबा गे, मेल कहबा इज्जत वाला। भो तोरा बाप के दूधू को दमकल गे, ये हमरा बाबू के दूधू को ट्रैक्टर है। आ भर गांव का मालिकवा सब आबे कहै छै या करके हमर खेत जोति दिया ना। हमर बाबू जे खेत नहीं जोते त खेती केना होतै? आ उहे दमकल के छहर मार करै छै, दुर्जो लाज नहीं लगे। ये आ नहर फोन कर ले ना, आ सातू भाई के बचाओ। सही बात कहै छियै। तो फरिएते। हमर सातो भाई एते ने तकर दुन्नो प्राणी के बैंड बजा के राखि देतै। या सुनू त, हमरा भाई के फोन कर जाओ आ कहियो एक ट्रैक्टर लेलकै या। ए रे, एक ट्रैक्टर लोक जे बजा रहल छी से खाना पीना के व्यवस्था केली हा? हलवाई के कहल ही से तऽ नहि कहने हेबी। आ एक ट्रैक्टर मंगा रहल छी रे, हमरा कहिता तऽ रामचंद्र हलवाई के कहि देतियै ना। बाबू। की भेलौ? बाबू, हमर सुना, हमरा छोटका भाई बड़ बड़ मारला। आ छोटकी हमरो मारलकै, कबर छोटके लिहाज में छोटा पकड़ के मारलक। कथी छै, हम बड़ फेकल फाकल, दोनों प्राणी बड़ बलगर आय। तोरा मारल? हाय हाय, तोरा ई खिस्सा कहि देलका, ओकर खिस्सा सुनि लेलक, हमर खिस्सा नहि सुनबा? यौ तोरी में। एनिया के बैसा। अब तू यहाँ कहक, एगो बात तोरा बतैया। आइ जेना दुनू भाई सम्मिलित छियै, हाँ, तऽ कोनो काज करबै तऽ सम्मिलिते करबै, करबै कि नहि? हाँ। आ 1 किलो तरकारी जे आनबै आ घरमे जब बनतै तऽ सब भाई मिलके खेबै, ओकर कनियो खेतै, हमहूँ खेबै, खेबै कि नहि? हाँ। आइ मुर्गा जे चोरा के अपना बहू के मुर्गा भात खिएलकै हन, हाँ, से किया? ए यो देखियो, यो देखियो केना गया गिर गेलै। आ छठ में जे साड़ी आनि के बहू के देलकै त कहाँ एको बेर कहलकै कि दू पला लै छै, पला भौजाइयो के दऽ देबै, से कहाँ कहलकै? अरे, दोगला। तखन हम कहाँ लड़ा गेलियै? देखियो देखियो, बिसरि गेलै अखन। ये यो चौरचन में देल छलियै एक पला साड़ी, देल छलियै कि रे? तोरा बच्चा में पढ़ेने छियौ रे, आ लिखेने छियौ रे, कतौ कतौ नहि लऽ गेल छियौ तोरा साथे रे भाई, से भूलि एकदम गेलै रे। सही। ए, बीमारी जे धेने छला तऽ के इलाज करे छला? हम ही नहीं इलाज करे छला, की बुझै छ? ए, तू बिसरि गेल रे, एते केलियौ से हैं? हाँ, तऽ हम नहीं केलिया, हम नहीं केलिया तोरा। हम नहि कहिया, अरे हम तोरा अथी नहि करबै, तू नहि कहिया, अथी नहि करबै, हम तोरा नहि कहिया तक। हम नहि कहिया, अथी नहि कहिया। मार मौगी, मार मार, सब मुर्गा जे खेने होतौ सबटा निकालि। रखो दवा रे। मारबो मुक्का, तू मारबो। खो दे हमरा मार। तोरा हम मार तोरो के। तू की बुझै छी रे? तोरा हम छोड़ि हट, बाबू भर जेतै जाय, बाबू भर जेतै, बाबू, बाबू सही में जाना। बाबू फरियाते या बाबू। बाबू, तू उठा ना। क्यों ने बाबू? अरे फरिया दे ना। घरियो बात से देखै छी बुढ़ा गुबदी मारने। ई सब बटवारा चाहै छी त हमरो बटवारा क अलग क देथुन, उठथुन, बटवारा करथुन अखन। बाबू, छोटका भाई हमरा बड़ बड़ मारलक, सब चीज हमरा बंटवारा कऽ दे, ओकरा में हम नहीं रहब। हाँ बाबू, हमरो बंटवारा कऽ के दैये दे। हम बेर बेर नहि लड़ाई झगड़ा करे ला चाहै छी, ताहि दुआरे हमरा बंटवारा कर। बाबू, बाबू, उठा ना, बंटवारा कऽ दे ना बाबू। ऐं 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 भाईजी। हाँ बौआ। बुझाया बाबू फ्लाइट मोड में चलि गेलै। फ्लैट मूड में चलि गेलै? यानी कि इनकमिंग कॉल बंद भऽ गेलै। अहाँ दुनू यौ। बुढ़बा मरि गेलै। मरि गेलै। बाबू, बाबू, हौ गाना दुर्मतिया लागल आ दुनू भाई लड़ाई केलियै ना हो। बाप रे बा, राम चोरी पड़ लेबै गे। गे, तोहर से थोड़ा मारलौ जे तू तू चूड़ी फोड़बे? हाँ, तोहर ससुर मरलौ, तू क्या चूड़ी फोड़बे गे? माय गे माय गे, केकरा नाम से मांग में सिंदूर भरबै गे? हे, हम जिंदे छियै ने। आय, हम थोड़े मरि गेलै, बाबू ने मरि गेलै, हमरा नाम से सिंदूर भरबै नहि की छै? हां, जिंदे छियै। हाँ। हम बुझम गेल। बाबू, बाबूजी गे, बाबूजी, बाबूजी। देखी त, देखी त, मुहे माहे पर आ गेलै। मुंह खोलले छै गे। गे हौ त रसगुल्ला एगो खुआ दी बुढ़बा। ये रसगुल्ला को तो से आनी आइए ये बाबूजी, ये बाबूजी गे, यार के जटी ऐसा झगड़ो नहीं करती गे। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, लड़ाई झगड़ा केला के परिणाम की भेलै। जतऽ ज्यादा लड़ाई झगड़ा होइ छै, जतऽ कल्ला होइ छै, ततऽ ओ नहिते बिसाइ छै। जेनाकि आइ देखियौ, दुनू भाय लड़ाई झगड़ा केलियै आ बुढ़बा मारल गेल। ताहि दुआरे लड़ाई झगड़ा कखनो नहि करबाक चाही। आँय, जेना हम दुनू दियादनी केलियै ओना अपने सब कखनो नहि करब। दुनू दियादनी मिल कर रहब किए? हाँ, ये दियादनी सच्चा। सही बात कहैया। जेना हम दुनू भाय लड़ाइ झगड़ा केलहुँ तेना अहाँ सब नहि करब, नहि तऽ हमरा घरमे या बुढ़बा मारल गेलै, इहो से ज्यादा अहाँ सबके घरमे विष आ सकैया, कोई ठेकाना नहीं।